मिलाज्मा एक्चुअली एगो कंडीशन छै जे सन के वजहसँ, मतलब धूप के एक्सपोजर के वजहसँ होइ छै। ई एगो मतलब हाइपर पिगमेंटेशन, जकरा अहाँ मैथिलीमे कहि सकै छियै कि कारी पड़नाइ, तऽ एगो चट्टा जकाँ मतलब कारी फेस पर एहि एरिया पर भऽ जाइ छै, जे सन के एक्सपोजर के वजहसँ मेनली होइ छै। बाकी दोसर कारणमे दवाइ भऽ सकैए आ कनि मनि हार्मोनल चेंजेस जे रहै छै फीमेल्समे, ताहिके वजहसँ भऽ सकै छै। मेनली फीमेलके होइ छै मोस्ट ऑफ the time, लेकिन बहुत मेलके, जकरा मतलब पुरुषोके भऽ सकैए अगर ओ बहुत सनके एक्सपोजरमे रहै छथिन। तऽ धूप एकर बहुत मेन कारण छै। आन प्रकारक हाइपर पिगमेंटेशन से अलग छै, कियाकि ई वाला हाइपर पिगमेंटेशन डिपेंडेंट रहै छै सन पर, सन के एक्सपोजर पर, धूप के एक्सपोजर पर। बाकी प्रकार के जे हाइपर पिगमेंटेशन छै से तकर कारण अलग भऽ सकै। तऽ दोसर हाइपर पिगमेंटेशन से एकर दूटा मेन अलग होय के अथी छै। एकटा की कारण, एकर कारण धूप छै, आ बाकी के अपन अलग अलग रहै छै। कोनो ड्रग्स के वजह से भऽ सकैए, कोनो मतलब बहुत प्रकार के रहै छै हाइपर पिगमेंटेशन, कोनो फ्रिक्शन के वजह से भऽ सकैए, कोनो ऑटो इम्यून भऽ सकैए। तऽ ओहिके अथीमे एकर कारण अलग छै।